बौआ रौ। हँ यौ काका। आइ कतौ आइ कोन दिन छलै रौ? आइ हल काका मंगल। मंगल छलौ हँ? हँ। से तऽ औरो कोनो दिन छलै अजुका दिनमे, आओर कुछो छलै? छलै तऽ, लेकिन कृष्णा मेला लगल, कृष्णा पूजा। ओ कृष्ण जन्माष्टमी। हँ, वएह वएह मेला लागल छलै। हँ। ने तऽ कतौ गेल छलै बौआ मेला तेला देखै लए कि नहि? गेलहुँ नहि कतहु, लेकिन हँ एगो चीज कहब, मोहनपुरमे वही छै तगड़ा भेल है प्रोग्राम। मोहनपुर गेल छली देखै लए? हँ, गेल छलहुँ देखै लए। ठीक ठाक छै रौ? एह, जबरदस्ते हेलै। मेला खूब लगै छै ने? मेला खूब लगे है। बढ़िया प्रोग्रामो? हँ, प्रोग्रामो बढ़िया है। प्रोग्राम हेलै तब ने ने गेल हेलियै। ओ, मोहनपुरमे सब जतेक छै नवयुवक बूढ़ बूढ़ सूढ़ जतेक छै सब मिल माइल के बढ़िया से एकर व्यवस्था केने छै तब ने छै रौ। हँ, व्यवस्था के साथ हेलै ओतऽ। व्यवस्था छलै। बौआ, तू कतौ गेल छली देखै लए कि नहि? हम तऽ बाबा बड़ी दूर गेल छलहुँ, गेल छलहुँ कतहु नहि, लेकिन हम कतऽ कहै गेल छी छली रौ? आब लेकिन हम अहाँके कहै छी। हँ। हम तऽ गेल छलहुँ मोआही। अच्छा, मोआ हम मोहिया मोआहियो मे लगै छै ने? हँ, ओ अच्छा, अच्छा। जबरदस्त ओतुका नाच और जे है जे हँ। कहू अहाँ। तऽ बड़ी मूर्ति तूर्ति मोन ठीक ठाक छल? एह, लाजवाब के छलै ई तऽ, मस्त एक पर एक दोकानो आर भरपूर छलै। अच्छा। आ नाचो गबैया सब भरपूर छलै। सुनै छियै ओतऽ मंदिरो खूब बढ़िया बनल छै रौ। एह, लाजवाब के मंदिर छै, एहन ओ। कतहु हेबो नहि है। कारण है ने, जाहि गाँव मे मैथिल छै ओहि गाँव मे कनि बढ़िया पूजा पाठ होइ छै, बुझली ने? ओहि गाँव मे कनि बढ़िया पूजा पाठ होइ छै। आ तू कतौ गेल छलै बौआ कि नहि? हम तऽ अपने गाममे देखलहुँ। अच्छा, तू अपने गाँव मे गेल छलह? अच्छा, की सब बढ़िया रहलै ने? हँ, बढ़िआँ छलै, दोकानदारी खाली कम छलै। अच्छा, खाली दोकानदारी कनि कम छलै सएह ने? हूँ। बाकी आओर सब ठीके ठाक? हँ, आओर सब ठीक है। आयौ काका। हूँ। हमरा आर से तऽ पूछि लेलियै। हूँ। आब अहाँ बताउ, कतऽ गेल छलियै अहाँ घुमै लए? हौ बौआ, आब हम बूढ़ सूढ़ भेलहुँ, बुझि गेल? हँ। चलि नहि सकै छियै। दोसर बात रहै छै भरि दिन बैठल रहै छै बौआ, गैस पेटमे भरैत रहै छै। आहा। मेलो ठेलो जेबै तऽ मेला ठेलामे की छै से बुझलह? दूटा चीज प्रसिद्ध छै मेलाके, पान आ जिलेबी। हँ, ई तऽ नामी छै। ई मेला जेबह तऽ जिलेबी खेबे करबह तबे रहतह बढ़िआँ आ मुँह रंगेला, बुझि गेल? जिलेबी आ पान तऽ हँ। पहिले मेला ठेलामे जाइ छलियै, धिया पुता रहै छलियै ने, तऽ सोचक ने जे 1 रुपैआ लऽ कऽ मेला जाइ छलियै, 1 रुपैआ लऽ कऽ हे एतेक कीन के अबै छलियै, खाइ छलियै खूब। झिल्ली कचरी मुरही लऽ लेलहुँ आ जेना छक ने तू सब धिया पुता, एके जगह गमछा बिछा दै छलियै आ अपन एक रङ्गसँ सब फाँकि लै छलियै। फाँकि ले। आब तऽ महगाइ भऽ गेलै बौआ, की कहब, एकदम जिलेबियो खायब तऽ गैसे भरत आ पान खायब तऽ दाँते टूटि गेल। तऽ आब कोनो मेला ठेला जायके हमरा कोनो नहि सेहनता रहल। पान लऽ से कऽ- एगो फायदा होइ छै। की? आब अहाँ एक दूसरा के बात कहबै तऽ देखियौ कहतै कि रजनीगंधा तेना खा के आयल, जेना गमक मारत ने तऽ अहाँ पर ध्यानो त्यानो दियौ। बौआ, ओ हमरा सबके जमाना मे नहि है, छलै। तोरा तू हमसब पागल छी रौ? काका जी बूढ़ भऽ गेलै, आब ओहि पर हम थोड़ी सब ओ ध्यान सब देबै। रजनीगंधा आ ओकरा अच्छा। कहै छै तिरंगा कहै छै। ओ तुलसी। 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 तुलसी, तुलसी। तुलसी ई सब नहि बौआ, हमसब बस नशा मे नशा एकेटा कहबै, वएह एकटा बुद्धि बरकत चीज तमाकुल। तमाकुल। बस। ई तऽ सब अपन दूरा दरवाजा पर बैठल रहलहुँ आ अपन जे छै से ओ की कहै छै तमाकुल लगा कऽ खाइत रहलहुँ आ कहीं गैस अगर पेटमे भेल तऽ बैठल बैठल अपन हवा छोड़ैत रहलहुँ, बस आओर नहि किछु, ओतबे काज छै बौआ। मोन भऽ गेल तऽ टहलि गेल। धिया पुता बौआ, खोकियो खोकियो बढ़ै छै। धिया पुता झोरा फिरै लए जे कनि टहलि के जायब धत्ता पर या ओनी बान्ह पर से धिया पुता घरे मे हगे वाला घर बना देने छै बौआ। आब तऽ जमाना चेंज भऽ गेलै। हँ, तऽ रोडो पर जे हवे देख ले तऽ पुलिस मतलब उठा के तेहरो लऽ जाइ गरम छै। घरे मे करि दहक। बस आब एहिठाम से उठबा आ कहीं झाड़ा ताड़ा लगल तऽ चलि गेलहुँ वएह घर मे झाड़ा मतलब फेलहुँ। घर मे रहै छै छाउर छीट के हटि दहक। अरे खधा घर के। बना देने छै झाड़ा बाथरूम फिरे रो वाला, बाथरूम बाथरूम करिया कहै झुमरू छी। नहि बुझै छी तू, आँय? ओ, हँ। अच्छा। करिया पागल छै बाथरूम काका कहै जी छी। कहि रहल छै, ई सुनि नहि रहल छै। बौआ, हम सब हमरा सबके जे जमाना छलो ने। हूँ। हँ, किया एना खोखिया? की कहियौ बौआ, बूढ़ सूढ़ भऽ गेलहुँ, आब कहै छै खोखियो होइया ने। हमरा सबके जमानामे दुइएटा मेला लगै छलौ, तीन टा अपना एरियामे। एकटा सबसँ नामी छलौ पिपरा घाट। हो हो। आ तब दोसर छलै वएह ई की कहै कोन अथी, छै गढ़? राजावाली गढ़। आ तेसर नाच जाइ छलियौ बरुआर देखै लए, चैती दुर्गा। ए सार मोटका, तू की खाई जे गाल एते एते फूलि गेल छौ? सार कोइ नहि खेले तऽ डेली के कौआ 5 गो तौआ के समोसा राखल। 5 गो के सार हम लौरा खाइ छियै, खाइ लए आबै छियै। नहि, हमरा सबके जमानामे बुआ ई 3 टा मेला प्रसिद्ध छलौ, बुझलियै? तऽ हमसब जे मेला ठेला जाइ छलियै तऽ ई जेना आइ काल्हिके धियापुता अपना कनिआँके सजा बजा के लऽ कऽ गेल ने रातिके, जे चलू अपन मेलो देखब आ नाचो तमाशा। नहि तऽ हमरा सबके जमानामे बौआ ई नहि छलै। हमरा सबके जमानामे छलै जे सूरज डूबलै आ जे महिला मेला गेल छै सूरज डूबैसँ पहिले घर चलि आबै, नहि तऽ एकरा घरमे एंट्री नहि छलैए। लेकिन आबके जमाना में से नहीं। हाँ, आबके जमाना में की है, सूरज डूबे है तब महिला घर से निकले है नाच देखे ला। हाँ। तो बौआ हमरा सबके जमाना में कुछ और छलै, अखुनका जमाना में और कुछ छै। हमरा सबके जमाना में छै अल्लाह रुदल नाच देखै छलियै, कुमार बिजुबान नाच देखै छलियै, शीत बसंत नाच देखै छलियै। आ आबक युग में ओ शीत बसंत नाच कहाँ होइ छै, सीता बसंत होइ छै, बुझलियै? ओ तऽ बड़ी दूर के भऽ गेल बाबा। तऽ अखनी तू सब जे जाइ छी देखै लए तऽ सीते बसंत नहि, शीत बसंत नहि देखै लए जाइ छी, सीता बसंत देखै लए जाइ छी तू सब हाँ, अखनी। ई बात अहाँके जायज है। हाँ, सीता। हाँ, तऽ यानी कि हमरा तू बुझली तब समझ जाही। हमरा सबके जमाना में की रे, सीता, हमरा सबके सीता बसंत नहि छलै, हमरा हाँ। सबके शीत बसंत देखै छलियै, बुझि गेलियै? तऽ आब तऽ युग भऽ गेलै गड़बड़ सड़बड़, तऽ आब की करबिही? आब तऽ तोरे सबके राज भऽ गेलौ बुढ़बा सुढ़बा के, तऽ आब नहि रहलै। तऽ बुढ़बा सुढ़बा अपन दलान पर बैठल रहल, खैनी खेलक, बस सुतलक। खैनी खेलक अपन पड़ल रहल, और कुछ केलक नहि, बुझि गेलियै? आब तोरे सबके राज हौ, बस भऽ गेलै, और कुछो नहि। तऽ तू सब आब कतऽ जाइ छी अखनी सीता बसंत देखै लए, कोन गाँव? हम तऽ जायब कतऽ, पचरुखी जायब हम आब। लेकिन अच्छा, तू सब रो, तू सब कतऽ जाइ छी? हमसब हम मोहनपुर जायब जाइ छी। अहाँके भऽ गेल रामपुर। रामपुर, अच्छा, हाँ, काका यौ, रामपुर में। काका ई देखियौ तऽ कुर्ता पजामा मस्त लगे। अरे बाप, जो ना ओ एकटा गाना नहि चललैया, गर्दा लगतै तऽ हम झाड़ि लेबै जे। हाँ, ओ गाना नहि एगो चललैया, हाँ। जा झाड़ के गोरिया हो, जा झाड़ के। तोरा सबके जमाना, हमरा सबके जमाना में तऽ सीता बसंत नहि होइ छलै, शीत बसंत होइ छलै, बुझि गेलियै? तऽ हमसब तऽ आगूमे स्टेज लग बड़का बड़का लाठी लै छलियै, स्टेज लग जाइ छलियै, बैठै छलियै। लेकिन की कही, मारि धक्का मारि होइ छलै तऽ मारि करै छलियै, तऽ कोनो एकटा दूटा छोड़ा जाइ छलियै, 5-5 गो 7-7 8-10 गो 10-10 टा छोड़ाके मेरिया रहै छलै। आ 10 सौ छोड़ा अपन लाठी लेलक, अपन गेल, एना के लाठी खड़ा रहल, अपन बैठ के देखैत। जहाँ जे हेरिंग बिरिंग कर कोनो दोसर गाँव वाला से भेल नहि तऽ बुझि गेलै जे ई छौ तगड़ा, तऽ ओ अपन भागि गेल। हाँ, हाँ, भागि फिटे गेल, के तब रहल फिटे गेल या सीटी पीटी गुम कऽ गुम लेलक। केलक। नहि तऽ हम बदमाशी करै छलियै ने पहिले, बड्ड बदमाशी धिया पुतामे करै छलियै। आब तऽ दूर भेलै, हमसब तऽ नहि छोड़ि देलियै। हाँ। आ काका यौ, अहाँ गैंगस्टर रहियै? जमाना छलै, जो जाइ छै तऽ जो, लेकिन झगड़ा झाँटी नहि कतहु करिहेँ, कतहु आरामसँ अपन बैठ के देख लिहेँ। आइ तो हाँ, अपन चलि अबिहेँ, बस भऽ गेलै, एतबे कहबो। हमसब तऽ बूढ़ सूढ़ भेलहुँ तऽ धिया पुताके इएह ज्ञान देबै कि नहि, बुझि गेली ने? तऽ जो देखै लए जाइ छै, मोहनपुर जो या मोआही जो, रामपुर जो, पचरुखी जो, जतऽ जेबा ततऽ जो, लेकिन नीक जकाँ मनुख जकाँ जो। बूढ़ सूढ़ तऽ सएह ने तोरा कहतौ। हाँ, चल चल। आ नीक लेटो होइ जकाँ छै जो, ऑर्केस्ट्रा हाँ, देखै नीक छी। जकाँ देख लिअ, नीक जकाँ अपन चलि आउ। चल रे चल, ऑर्केस्ट्रा देखै।